माय गे माय, कते काम करू, सब काम घर के हमरा पर सौंप देने, जेना हम एहि घर के पुतहु ने नौकरानी आयल छै। हमरा ई ई सब महीना में सैलरी दै है। छठि चलि एलै, छठि के सब सामान घर में आनि के धऽ देली। अपने पुतहु भऽ कऽ घोघ तानि कऽ मार्केटिंग कऽ अयली, हर एक छोट से छोट बड़का से बड़का सामान आनली, तैयो ई बुढ़िया, की कहू हम, बुढ़िया गाल मुंह फुला के चलि गेलै, कतऽ भागि गेलै, मुँह रहि गेलै कि ओकरा पच रह गेलै की जानि गेलियै, पीठ लड़ा के धऽ दैत रही। कलकतिया ताहि वाली, दुआरे साउस के कोई नहि मानै है की। ये कलकतिया वाली कतऽ गेला? हमरा कहि के जाइ है अहाँके घर वाली, हमर घर वाली तऽ तऽ घर में नहीं रहै छ? घर में तऽ हम कामे में बिजी रहै छी, हमरा कखन फुर्सत है ककरो देखऽ जाय ला? नहीं मालूम छ? नहीं पता कतऽ गेलै कलकतिया वाली। सब सामान आनि देने छी छठि के, सबके लागी कपड़ा लत्ता हर एक चीज आनि देने छी, तब बुढ़िया गाल मुंह फुला के कतऽ गेलै, मोर आ पज्र की जाने गेलियै। सार बेटी के घर में नहीं रहल भाई कलकतिया वाली। कैला रहते घर में घुमा फिर घुमनती फिरंती है छिछियौनी वाली, साउसो को हमें पीट लहरे तो की कहियो कनिया, हमारे दुख हमरा नहीं कानू का जमे कुछो अनल कहिया हिंसा हो रही तो घर के गार्जियन के नहीं एक बाजी पूछल कहिया। किया न गेलियै? हमरा लागी सूती के साड़ी अनल कहिया, सरदुआ के बिकटे कलर ललका वाला नहीं होइ छौ? हाँ। से आब कह हम ओहि लऽ कऽ केना हाथ उठेबै आ केना हम जेबै भोरका अरघ सोझका अरघ के एके गो साड़ी होतै? तऽ नहि कानू, नहि आनि देत, कोना नहि आनि करना देतै? करबै ओना कऽ समझेलियै, कनिया हे हमरा लऽ जइहे। कनिया कहै छियै हमर बात नहि बुझैए एको रत्ती नहि। की कहू, धने बीत रहलासँ लोकके मन नहि खुश होइए, सहिए नहि है पासमे। किया न गेलियै काका के? आरो कथी बुझाइ है से नहि जानि। दुनू प्राणी जैतियै आ लऽ लेतियै तऽ नहि होइतियै? ओहि बंठवा के हमरा जरे जाय तऽ लाज लगैए, कहैए माँ बालू तो जाइ छै तऽ हमरा लोक हँसैए। तऽ हँसैए तऽ कैला बियाह कैले हमरासँ? कैला हम एते दिना तोरा लगमे बास कैली? से बात कनिया कोई समझाबऽ वाला नहीं है हमरा घर भैया के। किया न गेलियै? अहूँ अहूँके पुतहु केहन भऽ गेल हब से नहि जान जानि। गेलै ओ तऽ जरल घर के रहै, यलै हमरा घरमे सुख भेटलै, ओहन कोठा भेटलै तऽ ओकरा तऽ मन गदगद भऽ गेल आ जरि तऽ गेलै हमर यातना। हमरा एकटा कोनो सामान हमरा मनके पसन्द नहि करैए, कुछो नहि करैए। नहि कहनु हे, हाँ अयतै ने काका तऽ हम कहबै से अनबा दिए लागी पुतहु हाथे। कलकतिया वाली वहीं के जे भेटलै ने तऽ मार चामुक से रखबै तार बेटी के, घर से निकल के कतऽ चल जाए हे। हे कलकतिया वाली, कलकतिया वाली, दुख बाबे जिंदगी बीतलियै। कहै के तू घर छोड़ के कथी कर छी? देखलू जा बेसी ने हिरिंग भिरिंग करू, देखियौ इएह होइए मर्दाबा के चालि। कैला मार लग? कतौ रहबे बैठल तऽ ई मारे जनैए, कोनो काम धंधा नहि भेल तो कथी से? कथी भेलै या पुतौआ के? कैला सबमे राजपाट दऽ देने छी? कैला ओकरा कहि देने छी जे हमरा एते दुख दैयौ, दुख पर दुख दैयौ? तोरा कथी दुख भेल बा? कथी दुख भेलै या? बुढ़ारियो में तू घर चलेबी आब? कैला बुढ़ारी में लोक नहि खाइ है आ खतै तऽ काम नहि करतै? हाँ काका, तऽ कैला नहीं कही के पुतहु के से उ काकी लागी सामान सब आनि दिअ नीक नीक? भैंस लागी है, भैंस के घास काटऽ के रहै तऽ बालू तो चार सन के छै जाही आरि पर आ अखनी सामान लाबऽ के है, हमरा वो जरलाहा के सूती साड़ी नहीं चाही हमरा। तऽ तोरा चाही कथी? चाही कथी? हमरो शौक है न, सौझका अरघ दिना लहंगा पेन कऽ जैती न, लहंगा पेन कऽ सौझका अर्घ दीती, भोर खन कऽ ओढ़नी ओढ़ि कऽ दीती, से नहि लहंगे अनलकौ, नहि ओ, ओढ़निये अनलकौ। हम नहि रहबो घरमे। खाइ के जो बुढ़ारियो में तू लहंगा पहन के हाथ उठेबी? तऽ कैला ने उठेबै? गे माय गे, मोरा बेर ने लहंगा ले रूसल है, एहन बुढ़िया नहीं देखने छलियै। कैला ने उठेबै? आँय, ओ अपना लागे रस रस के साड़ी लेती आ हमरा लागे एगो लहंगा। कनिया आब खराब कहलियै या? काकी के इच्छा है तऽ कीन दियौ ने, कथी भऽ गेलै? हाँ कनिया, बेटा जीबो, देखियौ केना ने बात बुझलकै। ए, दिमाग ने है, बुढ़ारी में लहंगा पहनता है। हाँ तऽ ओकरा यहाँ कैला कहै छियै? पेन्हऽ वाला हम छियै, देखऽ वाला ई गौआँ है, तऽ ओ कैला बीचमे कनिया बजतै? चुप, बुढ़ारी में पहनबी लहंगा तो आदमी सब देखो की कहता? कुछ नहीं, आदमी सब दंगा करते, कुछो करते, हमरा से मतलब नहीं है। आ नहीं आनि देबै तऽ हम घरे नहीं जेबै, नहीं कुछो करबै। आ छठो कहियो उहे धोचनिया उठौतै हाथ, हम नहीं देख। उठेलियै। अंतिम बेर कहै छौ नहीं जेबही तऽ हाँ। बुरा हाल हेतौ। कथी लए? चाम्बुक लऽ कऽ पिटबो फेनो। तऽ मरबे तऽ मर न, मर जाय। नहीं जेबही तू तो मर बाप जाय। जे देख लिअ, देख लिअ केना करै है, देख लिअ, ओना घीचै है। देख लिअ उएह स्थिर से। अच्छा, आ कनिया मौगी के कही। हाँ चल कहै छी। तोरा नहीं हो सठा सरधुआ कमाए के, खाली धकर्षण के बहु करल होई हो सब। तऽ आज तू चल चल, देखियौ कनिया जेबै आ नहीं जे देलकै लहंगा तऽ हम रुसि कऽ फेन जाके। चल ना। रुक ना, एकर भात रखने रहब कनिया, हम रुसल छी। होतै। हाँ, चल चल, तो पता लग जाइ छै। गे दैया गे, बुढ़ारी में केहन केहन शौख राखे है, हाय रे जमाना। ये भौजी, अहाँके तऽ ढील से बेसी जमरी भऽ गेल। आँय? देखियौ ने, खून से बहि के मायके। गे माय गे, गे ताहि दुआरे कटैत रहे हमरा हरदम। चल। जमरी के। चल, तो की करै छै तो कही, हम नहि छियौ बुझऽ वाला, नहि छियौ मानऽ वाला। माय के कथी भेलै? ए, अपना लागी रंग बिरंग के सामान लेलकै या हम सोचका और कथी लऽ कऽ उठेबै से पहिले कहू तऽ। ये माय, ये हम आला सूती साड़ी नहीं आनि देलियै। सूती साड़ी लऽ कऽ हम हाथ उठबऽ जा? तऽ कथी पैर उठेबै? सब साल एके बाजी आँय, नहीं है जरूरी। ओकरा लागि केला ने जींस वेस्ट लेने एलै। जींस वेस्ट कहलियै मरके वाला, कहि के मरके वाला हमर पसंद नहि बुझै छै। तऽ कथी कथी लेबै से कहू। देखियौ, जम्मे साल हम सूती साड़ी पहन कऽ करी, हाँ। मैं हाथ उठाबी। हाँ। अय बाजी भगवान देलकै या छठी मैया, राना मैया बड़े कुछ देलकै या। हाँ हाँ, देलकै। तऽ हमरा एगो लहंगा आनि, लहंगा लऽ कऽ हम जेबै पहन कऽ। ठिठियाइ छै, ठिठियाइ छै, हमरा मजाक उड़बैया सबटा तोरा चलते। तोहिने तोहिने हमरा पछबे छै, बाबा, तै पर ये पुतौआ माय। मजाक उड़बैया। ये कहू ना, अहाँ लहंगा चोली लगा के पानी में ठाढ़ हेबै तऽ केहन लगबै? से तोहि तनी सब केहन लगबै आँय, हम केहनो लगबै, हमरा चाही। मजाक नहि कर। मजाक तोरा चलते रे मरकी वाला, तो हमरा आनि देने रहिते तऽ थोड़े पुतौआ बजतै। माय सुनू ना, अहाँ साड़ी जकाँ लहंगा टाइप के होइत रहे, अहाँ लहंगा नहि साड़ी कहने हेबै। नहीं, हमरा लहंगा चाही, ब्लाउज अलग, लहंगा अलग, ओढ़नी अलग। सच्चे के कहू? हाँ। लहंगे खाली तोरा मर्डर कऽ देबू। तऽ मर्डर कऽ देबे, कऽ दे, पबनी पबनी रहि जेतो, अपन हाथ उठेतो, हम नहि भीड़ जेबू कोनो एना सामान। करू ने माय, ककरो बियाह शादी हेतै ने बौआ के, तऽ लहंगा पहिर के समझी के करी नाचब। देख लिअ, देख ले, कहियो मुँह सम्हारि कऽ हमरा लए लहंगा आनि देतऽ, नहि तऽ हम जेने से गारि पड़बै, हम बेसतर कऽ देबै हम। माय केहन बात करै छी? देखबा हँसी के नहि बेटी लगतै? कहै छै। लहंगा लगा के कहै छी हम छठी घाट में चढ़ब। तऽ बड़ बढ़िआँ। हँसतै नहि आदमी? आ हँसतै तऽ हँसऽ दियौ, कनतै तऽ नहि हँसबे करतै ना, हमरा पर हँसतै। छठियो मैया खुश भऽ जेतै। तू तऽ यार, तो चुपे रह ना, तो नहीं बेसी बाज, तो नहीं बेसी बाज। यो माय, सोहाय वाला बात करो। नहीं, हमरा सोहाय के नहीं, हमरा सोहाय के देख लू, 1 2 3 कहि दै छियै, नहि औतै हमरा लए लहंगा तऽ अपन हाथ उठौतै, हम नहि तऽ खरनो नहि करऽ ए यक्ति भऽ गेलै, लेकिन हम मजाक करै छी तऽ गोदा भऽ गेलै, भऽ गेलै। सीरियस। हँ, मरि जेबै से मंजूर, तै हम लहंगा पेन कऽ जी। लहंगा ए मरहु काल में अर्थी पर लहंगा लगा के जाए आ डांस करते जाए। हँ, जे हो तो जे होइ से देख लू, अखनी लड़ाइ करऽ लगबै ने तऽ कोनो भाव नहि काम देती। बाबूजी कहू तऽ, हम सब लहंगा लगेबे नहि करै छी, हम सब साड़ी लगा लगा जाइ छी, ई जेतै बुढ़िया बके लहंगा पहिर के हँ, छमर किया नहि? छमर कर छठि में। बुढ़ारी में जवानी के याद तऽ तोरा मोनो रह न आँय, कहला जवान जहान आ बुढ़िया जकाँ नुआ पेन लै छै, लहंगा चोन्नी तू नहि लगबै, लगेबा तऽ हम नहि लगाए। देखिए हे भगवान। हम लगाए। हमरा चाही। माँ ये बात बुझ। गे कैला बात बुझो गाय आँय, हमर बड़की दियादनी के देखी तऽ कते चिकन ओकर बेटी आनि देलकै या, हमर बेटी के नहि है बियाह भेल तऽ की हमर घरवाला नहि आनि देत? हमरा किने ले दैया अपना का लहंगा लगा। नहीं है जरूरी, हमरा पहिले चाही, पहिले घर के घर, जे कहै घर वाली के घर ने भतरोइया वाली के घर। लेबे करबी? हाँ, लेबे करबी, लेबे करबी, हम छोड़बै नहि। ए घाट पर जे जेतै लहंगा लगा के तऽ कहू तऽ दर्दिया सब के तऽ हँसतै। हाँ, बाबू। उहे बुझै है, हँसतै। हँसतै नहि तऽ नहि हँसतै, सब मजाक उड़ेतै। अखन तऽ हमही हँसै छियै, ओतऽ पूरा घाटे हँसतै। हँसतै तऽ हँसतै, हमरा लहंगा चाही। लेबे करबी? हाँ, लेबै। लेबे करबी? हाँ, लेब, छोड़बै नहि। लेबै, लेबै, ले जाते हमार बेटा, ते हमार बे हमारा मरना मानो ले आता हम लहंगा बिना नहीं जीबू रे। बाबू ये छोड़ दे ना, चुप ना। चुप, अहाँके लहंगा भेटतै। चुप चुप, अहाँ चुप, लहंगा लेबै ना? हाँ। चुप बाबू, हे गोर लागै छै। एते जे घौना पसर आदमी सब देखियो ढेरिया आयो, के मरलै या के हंसलै कहि के देख अबै। कीन दियौ, जा। 2 दिन के शौक है, 2 दिन पहिरते बेटी के दऽ देतै, छोड़ि दियौ, जाउ। लेबे करबी? हाँ, लेबै, हम छोड़बै नहि। चल तऽ हमरा नहि तो चल। हमरा नहि बजो, मर जाओ। आइए कैला मरबै? जाउ ने, लहंगा पहिर के मरल जा। ये अपना पसीन के हम ले। हाँ, ये हाँ अपने चल। हाँ, चल। जे पसंद से लिए। हमरो ला किना दे। कहले आई अपना ला पहिने ले। चल ये, चल चल। धवा ले लिए। हाँ। चल। उ ना बहत गंगा पर हाथ डुबकी लगा लै छी। फेल ताकू, तेहने माता तेहने बेट तो लहंगा पहिरते। कथी कहतै हमर माय बाबू जे हेतै तऽ कथी कहतै? चल। ए ए, सब दिन लोग के आदमी आउ तब हो। तऽ तकै तऽ कथी? निमने आदमी सुंदर देखै तऽ पर ने लोक तकै है। कहै छै नहि ले लहंगा तऽ लेबै, लेबै। आ बेसी नहि बाजू से कोइ दखने हम इहो खोलि देबै। हाँ। बुझा झाप लो, आरो झाप ना। कते झपिए सुंदर मुँह के, कते झपबै? तोरा देख के तऽ हमरा लाज लगे। लाज लगै है तऽ लगै है। छठि घाट पर जेबै तब तऽ सब देखबे करतै। देखबे तऽ करतौ, देखिए कोई लऽ के नहि भागि जाए। हाँ, लऽ कऽ भागि जाउ, ओहन बात नहि बाजू से कहि दै छी। जवानीमे भगबे नहि केलियै, बुढ़ारीमे भागऽ जाइ छी। हाँ, जवानी में हम सब का छल से बुढ़ारी में करऽ लगले। हाँ, आब गबै छठि के गीत, कहबै लहंगा लगाए घाट छठी मैया उठेबो हम तोहारो हाथ। कोन बात के सुनबै छियै? ओना कैला करै छियै अहाँ यार? ई तऽ सब बुढ़बा तक हो। तऽ बुढ़बा तकै तऽ कथी भऽ गेलै? बुढ़बा तकै तऽ हमहूँ ताकि देबै ने, की भऽ गेलै? कथी भऽ गेलै? चल जल्दी। आ लहंगा पहिना आइब घाट छठी मैया तऽ उठेबो हम तोहरो हाथ, सुपाओ डगरी लाए। केना करतै? गीत नहि गाबू खुशी से यार? चुपचाप चल ना, घरे कभी है। चलू, घरे गप। खा ले बाबू, खा ले, खा ले। काल्हि से घास नहि खाइ छै, कथी भऽ गेल तोरा? मोन खराब हो आँय? ओ मतारि के ओतऽ बान्हने छियै, ले ले ने, चराबऽ लऽ जेबो, खा ले ने। बच्चा से नीक पालै छी तोरा। दूध भी घटहमा जाए बाई कोसिया कुरबार लाए, घटहमा जाए बाई लहंगा लगाए आयब घाट छठी मैया उठेबो हम तोहार हाथ। केहन लगै छै कनिया? विचित्रे लगै छै, केहन लगै? ए, यहाँ चुपली है, केहन लगै छै? बड़ चिकन लगै छै। ने यो हिला छलिया को होती पेन के साड़िए जकाँ लगै है। ओना कहला हँसै छ? जाइ छियै, एकरा खोलि कऽ राखि दै छियै, खरना के ओरियान करै छै। खरना करऽ पड़लै ने। इहो करिहे, मताइ मरतौ ने। हाँ। तहू दिना पेन के जिहे। बजर खसुआ कहीं के मतर कैला मरतै। माय एने रो, बड़ चिकन लगै। तऽ ठीक है, कनिका काल पेन्हने रहै छी। गेला कि ने तू? बाबू। हाँ? घा छठ के घाट में नटुआ सबके बजावे के जरूरत नहीं, पैसे बच जेते। माइया के लहंगा पहिर के नचा देबै। अब हारू तन खोलू, नटुआ चलि आयल घर में। मारबै के लाठी ने। ई सार बेटी के कोन दिन चलि एलै से कुछ नहि फुराई। घर में जे मन भेल से अपने मने करैत रह।